नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब। आइ नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब। आइ हम एकटा तेल बना रहल छी विशेष तरहके, तऽ आज कहलहुँ सोचै जे अहूँ सबसँ शेयर कऽ ली। तऽ हम गैस जरा लेलहुँ हँ आओर लोहिया चढ़ा देलहुँ हँ। ई जे तेल होइ छै ई बहुत गर्म होइ छै बच्चोके मालिशके लेल, आओर जिनका देह हाथमे दर्द छनि हुनको लेल ई बहुत ज्यादा फायदाकारक तेल छै। तऽ हम अहाँ सबके आइ बता रहल छी एकर रेसिपी। देखियौ एहिमे एकर सब सामान सब छै। देखियौ एहिमे अहाँके भेल जमाइन अछि, मंगराइल अछि, मेथी अछि, सौंफ अछि, लौंग अछि, मरीच अछि, आद, तेजपात, हींग, तुलसीके पत्ता, सब चीज छै। हैया छै जमाइन, हैया मंगरैल अछि, मेथी अछि, सौंफ अछि, लौंग अछि, एहि तरमे मरीचो अछि, ई तेजपात अछि हमरा हाथमे, तुलसीके पत्ता अछि, मज्जर अछि, हींग अछि, आओर आद आओर कच्चा हल्दी सेहो हम डालबै। देखाबै छी। तऽ हमर लोहिया गरम भऽ गेल आ पहिले हम एहिमे तेल डालि दै छियै। हम तेल डालि देलियै आओर तेल गरम भऽ रहल छै, सङ्गे सङ्गे सब चीज सेहो गरम होइत जेतै। तऽ छठिवला कच्चा हल्दी छलै, देखियौ ई छै कच्चा हल्दी, ई हम डालै छी। स्किनके लेल बहुत बढ़िआँ होइ छै। अहाँ सबके होइत हैत कच्चेमे दै छियै, धीरे धीरे पकैत रहतै। ई अहाँके आदि भेल, आदि हल्दी हम डालि देलहुँ, थोड़े आओर आदि छलै बचल से हम डालि दै छियै। ओहिके बाद आब अहाँके हम देखाबै छी। तेल देख लियौ। आओर हैया तेजपात डालि रहल छियै, तेजपात डालि देलियै। आब हम हैया जमाइन डालि रहल छी, एहिमे ई मंगरैल भेल, ओहिके बाद अहाँके सौंफ भेल, ई हींग अछि, मेथी अछि, तुलसीके पत्ता अछि, मज्जर अछि। हम सब चीज एकेठाम ओरियेने छलहुँ हँ, जाहिमे अहाँके लौंग, मरीच, आद, तेजपात, पीस सब चीज सबटा ओहिमे धऽ देलियै। अभी आराम आरामसँ बड़कैत रहतै, आओर जहन बड़कि जाइए तऽ हम अहाँके बता देखाबै छी।